भाभी, कथी करै छी भाभी? बैठल छी। ए, खाना पीना खैलियै? कथी भेल से? अहाँ खेलियै? अभी एना कला बजै छी ऐठ के? कतू भेल कि कोनो टेंशन में न त छी? हमर कनिया न त कतू कहलक अहाँके? अहाँके कनिया हमरा कैला कुछो कहत? अहाँ कनिया के कमायल खाइ छी से? हाँ तऽ सेहे भाभी, हमर कनिया जे कथू कहत अहाँके तऽ हमरा कहब, टांग पर टांग धऽ के चीर देबी सोझे हम। सुन, भैया न तऽ कथू कहलक अहाँके? नहीं, ये हमरा नहीं कोई कुछो कहलकै। ओने गर्मी से ये न मुंड आउ। तऽ गर्मी से ई सार पंखो में हवा नहीं। भाभी, अहाँ जे एना रहै छी उदास बैठल, हमरा करेजा पर बिजली रहैया कि बुझली। कनिका हँसू न, देखी फेनो न हँसै छी। हँसू न भाभी। हटे के गप करू न, केला मुहर में भिरी छी? आँय, कथी भेल भाभी? पहिले तऽ अहाँ न रहलियै ना बोली, पक्के कोनो न कोनो बात है। पहिले एते रहलियै अहाँके लेके जाइत बाहरा घुमाबे, गोलगप्पा सब रहली खेबी तऽ हँसैत रही। आइ कैला न हँसै छी अहाँ? कथी भेल भाभी? आइ काल्हि तऽ हमरा पर ध्याने नहि दै छी, हटोगड़ी रहै छी बहु लग घुसियाल, तऽ अभी कैला लिए हमरा लग? ए, तऽ से बात है, अहूँ हमरा बहुए से परेशान छी ना? अहाँ कहू ना भाभी, खाली हमरा भगा दियौ सार के बेटी के घर में से भगा दी। कहू ना खाली अहाँ हमरा। हम तऽ कहै छी हाँ, भगा दियौ। हमरो मन तऽ से है कि सार के बेटी के मुंह थुथु न देखी, बुझली? लेकिन भगा जे देबै, सर समाज टोला के आदमी कथी कहते कि भौजी कहल कि तब घर वाली के भगा देलकै। उठू एहि जैसा, जाओ बहु लग जाओ, जाओ, ओते अथी नहि करू, उठू एहि जैसा। हे, भौजी हे, न पिता वहाँ अहाँ जे हम कहै छी रुसि रहबै तऽ केना हमर जीवन कटतै, बुझ? आइ के बाद अहाँ जे कहब हम से करबै। अहाँके बैठे के तऽ बैठे के बैठले रहबै, काम करे के कहब तऽ कामे करैत रहबै, लेकिन अहाँ न पिता हंसू न कनिका भौजी। देखियो, हम बहुते मुंड के खराब आदमी छी। हमरा से बिन पूछल कुछो करबै ने तऽ हम अपना जिंदगी से चट्टे निकालि देब, अभी ते कहि दै छी। ए, हम कल अहाँ से बेजुती चल हमरा मरे के अब कहलिए भौजी, माई के न देखे छी घरे न? नहीं माई घरे। ना है घरे। तो से जे माई के न जानकारी हो कोनो बात न तऽ आरो बवाल मचा देती माई। आ कहाँ हंसै छी तबे से आइयो को बेरी माथा सब दुखाइए कि ना? ना पिता, ना पिता, हम जानै छी अहाँके पित्त के नाश ठंडाइत। भौजी, सुतू, पहिले सुतू अहाँ। के न करे त तोरे के सुतू ना, लासार के गोरे दबाबी छी। भौजी हमसे हंस बोले बतियाबे के परी, दिल देबरो संग तोहरा लगाबे के परी। अभी माफ कर देली ने, अगर अहाँ अपना कनिया से हंसबै बजबै ने तऽ बुझबै अहाँके हम कथी करब। है, कौन सार, कौन सार अपना बहू से जाती बतिया? अहाँ छी तऽ छी सोना सन के भौजी छी हमर। सोना छोड़ के हम कोयला ल जाए, कोयला ल जाए हम। हंसू ने भौजी, हंसू ने। हंसै छियै, हंसै बड़ नीक, छियै। बड़ नीक। गे दैया, गे दैया, अंगना घर के धोछिया ही के बेटी सब तो हंस न हंस के धो देना छे। गे करनवा बेटी, गे धोछिया ही एले बाहर। गे मर गेली घर में, नहीं सुनायो हमरा बात। हाँ भाई, कथी भेल? कथी भेलै? तखनी से जे ओते हल्ला करै छियै, तोरा कान में आवाज नहीं पहुंचै छौ? एक तरिया खा लै छै आ घर में सुति रहै छै, आँय? माय, सुतल कहाँ छलियै? हम तऽ बाड़ी में प्याज कमाइ छलियै। कहू ने, कथी लए बोललियै? कोन काम है? हाँ, तोरा आइले बजलियो, तोरा अंगना में खार कऽ देबो आ तोरा धूप आरती देखबो तो आइले बजलियो। आँख में कथी मोतिया बिन छाड़ देने हो? आँख नहीं सुझाए हो? अंगना में कथी है, आँय? कथी है अंगना, धर्मशाला है? माय, बाहर तऽ छलियै, हवा बिहार बहले ने, ओहिसे लागि गेलै फेरो। हवा बिहार गेलै, अंगना घर जे घिनेलै तऽ तू ने बाहर में के बाहर दे? तोर कोन काम? कथी करै छै भरि दिन गाय? ठीक है माय, अहाँ नहि बिताउ, हम बाहर दै छी फेरो सब। आ दूराप जे माल जाल डिरियाइ छै से तोरा कान में आवाज नहीं पहुंचे छौ? पानी पियलही माल जाल के? कुट्टी सानी लगेलही? माय, पानियो पिया देलियै आ कुटियो सानी लगा देलियै। ए, तू भरि दिन में एक देह खाइ छी तऽ भऽ जाइ छौ, पेट भरि जाइ छौ दालमा? दोहरा के नहीं खाइ छै? चल, गाय भैंसी के पानी पियोगा जो। आ तब पानी पिया के बोरा ले, हसुआ ले, आ बाद से चौरी से जाकर एक बोरा घास काट के भैंसी को ओगा। चल, निकल जो ना, मुँह तक की मुँह के ना तके हम निकल लागे। एक बेर में नहीं सुनाए, एक बेर में नहीं सुनाए। ई सब हमरा पगला के धऽ देते, पागल खाना पहुंचा देते तो चिया ई सब। बाप रे बाप, एक रति अंगना घर से जे हम निकलि जाइ छै तऽ सब अपन मन मर्जी करऽ लगै छै। बुझै छै बुढ़िया अंगना मे तऽ छै नहि, जे मन हेतै से करबै। नहि तऽ देबो तोरा सबके। चिन्ना कहाँ छै? भौजी भौजी कतऽ जाइ छियै? यौ, हम तऽ घास लाबऽ जाइ छियै। अहाँ कतऽ गेल छलियै? ए, हम भौजी आम गाछी गेल छली गा आ कहली गे रौदामे की लागै छै अहाँ घास ला आयौ, एहन रौदामे काम करबै तऽ नहि मरि जेबै? चंदन, एतऽ घरमे हम तऽ मरिते छी और रौदामे मरि जेबै तऽ की भऽ जेतै? हम मरि जेबै तऽ थोड़ी ने कोइ कनतै खिचतै। हमरा से कोन मतलब है हमरा घर फैमिलीके? यौ भौजी, केला एहन बात होइ छै? कथी अहाँ कोनो खराब छी की? कि अहाँके कोनो व्यवहार खराब है से नहि कोइ कनतै? एहन बात नहि बजू। हमरा लागे के कनतै? जब हमरा घरे वाला के हमरा पर दरेक नहीं है तो हमर घर फैमिली के तो दूर के बात है। यौ भौजी, तऽ बम्बम्मे भैया है ने एक नंबर के मूर्ख सपाट आदमी, बुझलियै? तऽ अहाँ सनके आदमी भेटनाइ अखनी के समयमे बहुत मुश्किल। यौ बौआ, आइ हमरो मतार बाप धनिक रहते तऽ हमहूँ सुख करते अपना ससुरालमे। अब कथी करिए हम? धनिको घरमे बियाह कऽ के कोन फायदा जब हमरा दुखे मिल रहल है। यौ भौजी, कथी कहू, अहाँके साउस है ने से एक नंबर के लोभी आदमी। धन भी भगवान एते देने है, लेकिन ओकरा पास दिल नहीं देने। देखियौ, एगो पुतोह दहेज देने है ने तऽ ओकरा तखती पर बैठा के रखने है। अहाँके दहेज नहीं मिलल है ने तऽ अहाँके नौकरानी बना के रखने है। देख लेबै भौजी, एक दिन ओहि बिजली काकी के पिलुआ फड़तै। अच्छा छोड़ू बौआ ओ बात सब, हमरा ओ बात सब होइत तऽ टेंशन भऽ जाय। अच्छा बताउ, भोज कहिया खिएबै आइ? भोज? कथी के भोज भौजी? अब शादी करे वाला तऽ भऽ गेल छै तऽ भोज तऽ खिएबे करतै। ए, अखन तऽ अहाँके धरफड़िया भोज खायके। हँ तऽ आ खाए के मन करत तऽ चलू हम खिया दै छी कोनो होटल में। नहीं नहीं नहीं, वो भोज सब नहीं खाइ छी हम। ए, इएह ला तू चौरी आबै छै, इएह ही हा ही करे ले आबै छै चौरी। रुक। एते भोज लिए जाओ तऽ अहूँके लेट होइत होत। ठीक है, चलू बौआ, जाइ छी हम। हे, कहीं ठंडा होते ना हाँ। तब घास काटब, ताले ठंडा लेब। एते एते बढ़िया से रहिए, बुझले कि ना? ठसकी के बौआ, ठसकी छै के न बौआ बहरा? आई माई, कहाँ क्यों बजी है? बजते होते घरे में की। समधिनी, समधिनी छी? राम राम समधिनी। राम राम, खुश रह। केना है समधिनी, घर समाचार ठीक है ना? हाँ, हम सब कहले ने ठीक रह। कोनो गरीब दुखिया छियै जे दुख रहतै? बौआ के नहीं देखे छी समधिनी, कनी बोला दियौ ना। अहाँके बेटी घरे नहीं यऽ, गेल है घास काटऽ। कहू ने, कोन काम यऽ? एगो काम छलियै समधिनी, कामे से आयल छलियै। काम? कोन काम, कहू ने। कहलियै हम कहू ना, काल्हि हिचकिचाइ छै। जब एबे करियै अंगना चढ़ि के तऽ हिचकिचाइ छै कैले? कहू। कहलियै समधिनी, हम जाइ छी कनी बाहर, एक हफ्ता तोरी बौआ रहती तऽ अपना बहिने जोरे। ए, हमर घर अंगना अहाँके कथी धर्मशाला बुझाइया? अरे गे, राति के रहऽ लगतै? एकटा तऽ झेलते छी आ एकरो झेलब? एना कैला बजै छी समधिनी? एगो रिश्तेदारे ने दोसर रिश्तेदार के काम अबै छै समय मौका पर। अहाँ हमरा काम देब, हम अहाँके काम देब, एहने होइ छै ने दुनिया। कथी बजले समधिनी? अहाँ हमरा साथ देबै? अहाँके जान हमरा नहि चाही समधिनी। आ हम धर्मशाला नहि खोलने छियै, अनाथ आश्रम नहि खोलने छियै जे अहाँके बेटी के राखब। आ ओ नहि सम्हरैया, केकरो हाथ बाँहि पकड़ा दियौ ने। जाउ एहिसँ। समधिनी, एना नहि बाजू हमरा बेटी के बारे में। हम भले गरीब छी लेकिन इज्जत खोर नहीं छी। आहा, इज्जत खोर तऽ अहाँ एहन छी समधिनी जे बेटी के दुआर पर बिन बोलाले अहाँ चलि एलियै आ बड इज्जतदार छी अहाँ कहाँ दून। गे माई, यहाँ से चल ना, कथी का बात सुनी छे? वो आदमी ही एक नंबर के शैतान है। बाप रे बाप, छौड़ी के बोली सुनही त उ त हमरा घरे वाला के मती रहे भ्रष्ट जे तोरा सन मनहूस बेटी के हमरा घर में उठा के लाके रख देलकै ग, न त हम एक क्षण नहीं रह देतिए। हे कोर लागे कहै छी समधिनी, आब बस करू, हमर कान पाइ गेल अहाँ के बात सुनी सुनी। अहाँ एना नहीं हपू केकरो, सबके समय लौटी एक दिन में, हमरो समय लौटतै तैया हम अहाँ के देखा देब। त जाओ न त जाओ, क्या कहिया रुक कैला, हम अते सेवा संस्कार करे के लागी नहीं खार छी अंगना में। गे दैया के दैया, बेशर्मी के किनको आँख में लाज नहीं लगले, केना के सोचल के बेटी के लऽ के जाइ छै ओहि जे रह देते, हम रह दै वाला छलियै से एकटा के तऽ हम झेलते छियै आ दोसरो के झेलू। माथा खराब।